नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। कॉकरोच जनता पार्टी, जी हाँ, ई नाम सोशल मीडिया के जरिए पूरा देश में आगिक पसाही जेना एकाएक पसरि गेलै। इंटरनेट पर या कही जे मोबाइल के स्क्रीन दू भाग में बटि गेलै। एकटा ओ भाग जे अपना आपके झिंगुर में भारतक भविष्य देखऽ लगलै, तऽ दोसर जे रेड हीट काला हीट लऽ कऽ ओहि झिंगुरके मारबाक तमाम तरहक ब्योंत करैत रहलै। हालांकि जाहि बयानके बाद ई कॉकरोच जनता पार्टी नामक ई सोशल मीडिया जे भूचाल एलै, जे बिर्रो उठलै, तकरा पर हमरा सब चुप्पी बनौने रहलहुँ। बहुत गोटा एहिसँ भारतक भविष्य बदलैत छलथि हेँ। हालांकि जाहि चीजके लऽ कऽ, जे विषयके लऽ कऽ कॉकरोच जनता पार्टी एलै, ओ विषय कोनो खराब नहि छलै। ओ विषय छलै जे नीट पेपर लीक या कही जे बेर बेर पेपर लीक्स, ओ तमाम तरहक पेपर होइ और खास कऽ शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान के कार्यकाल में अगर एक के बेर एक एक बेर दू बेर तीन बेर या कही जे हमरा सब अभ्यस्त भऽ जाइ एहि चीजके सुनबाक लेल, देखबाक लेल जे भारतमे कोनो भी प्रतियोगी परीक्षा होइ छै तऽ की ओकर पेपर लीक तऽ नहि भऽ गेलै। होइ की छै जे कहल जाइ छै जे बीमारीके इलाज छै मुदा मैनियाके कोनो इलाज नहि। जँ ककरो मोनमे शक शुभा अगर घुसि गेलै तऽ कोनो डॉक्टरके दिन नहि छै जे ओहि मरीजके ठीक कऽ देतै। तऽ एहिठुनका छात्र, एहिठुनका अभिभावकके मोनमे ई एकटा डर, ई एकटा मैनिया जेना भऽ गेलनि जे कोनो परीक्षा देलाके बाद ओ परीक्षा सहीसँ भेलै वा नहि भेलै, सहीसँ भेलै ताहिसँ पूर्वहि जे छै से परीक्षा देबासँ पूर्व लोकक मोनमे या एहिठुनका विद्यार्थीके मोनमे ई बात भऽ जाइ छै जे कहूँ पेपर लीक नहि तऽ भऽ गेल हेतै या फेर कहूँ पेपर लीक नहि तऽ भऽ गेलै। तऽ लीक भऽ जेतै, लीक भऽ गेलै के द्वन्द्वमे जे छै से बच्चा सभक भविष्य अधरमे लटकल देखाइत जाइत छै, देखना जाइत छै। मुदा आखिर धर्मेंद्र प्रधानके एहन कोन जे छै से हुनकर विशेषज्ञता छनि, हुनकर विद्वता छनि जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीके अगुवाईवला ई सरकार लगातार पेपर लीक के बाद धर्मेंद्र प्रधानके ओहि पदसँ पदच्युत नहि करैत छथिन। नमहर नमहर भाषण दऽ कऽ प्रधानमंत्रीके कुर्सी पर बैसल नरेंद्र मोदी जखन ताहि समयमे पेपर लीक होइत छलै, एहन कोनो बात नहि छै जे ताहि समयमे पेपर लीक नहि होइत छलै, तेहो समयमे पेपर लीक होइत छलै। और इएह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जे एखन वर्तमानमे प्रधानमंत्री छथि, तत्कालीन गुजरातके मुख्यमंत्री छलाह है, नमहर नमहर भाषण दै छलखिन जे पेपर लीकसँ केना बाँचल जेतै। लेकिन जखन ओ सत्तामे छथि तऽ बेर बेर पेपर लीक भऽ रहल छै। ई सोशल मीडियाके एकटा उजाहि उठलै और ओहि उजाहिके मुख्य केंद्र रहै जे धर्मेंद्र प्रधानके त्यागपत्र चाही, ताहिके लऽ कऽ। हालांकि ई जे कॉकरोच जनता पार्टीके गठन भेलै ओ चीफ जस्टिस, मुख्य न्यायाधीश देशके हुनकर एकटा बयान पर, हालांकि ओहि बयानमे की कहल गेलै, ओहि बयानके की मतलब निकालल गेलै, एहि देशमे कोन बयानके कोन मतलब निकालि लेल जाइ छै ताहि पर चर्चा कहियो बादमे। लेकिन जे सोशल मीडियाके जरिए कॉकरोच गठित भेलै, टीम कॉकरोच, ताहिसँ भारत भाग्य विधाता सन भविष्य निर्माता अभिजीत दीपके भेला। और ई तखने बुझा गेल छलै जे फेर कहब, बेर बेर एकटा कहावत कहै छी जे अपना सभक बूढ़ पुरानके वएह बात जे छौड़ा कयल कचहरी या छौड़ीक पकायल बड़ी, ई दुनू काज सिद्ध नहि होइत छै। अस्तु, जमाना सोशल मीडियाके छै और सोशल मीडिया किछु कऽ सकैत अछि। बात आगाँ बढ़लै और अभिजीत के अमेरिका से कथित रूप से ई कहल जाइ छै जे हुनका भारत डिपोर्ट कयल गेलनि। ओहिके आड़मे ओ ओहिठाम अपना आपके देशभक्त बनेबाक कोशिश करैत छथि, अमेरिकासँ भारत अबैत छथि आओर कहै छथिन आब हम अपन जीवन, अपन सुरक्षा, अपन पूरा भविष्य भारतक संविधानके हाथमे रखैत छी। इएह संविधान जाहिके प्रति किछु दिन पूर्व राहुल गांधी लऽ कऽ पूरा देश घूमल छलाह है, जखन कि एहि संविधान पर अगर अत्याचार भेलै तऽ इमरजेंसी लगा कऽ, आपातकाल लगा कऽ के अत्याचार केने रहथि एहि संविधान पर से शायद राहुल या फेर हुनकर जे समर्थक लोकनि छथिन हुनका नीक जकाँ बुझल हेतनि, लेकिन ओ सब एहि बातके आब बिसरि गेल छथिन, तेँ संविधान लऽ कऽ घुमि रहल छथि। तऽ तेहने संविधान लऽ कऽ एहिठाम अमेरिकासँ अभिजीत दीपके अबैत छथि। देशके ईमानदार पत्रकार, जे पत्रकार गोदी मीडियाके पत्रकार नहि छथि या जिनका ईमानदार पत्रकार कहल जाइत छनि या एबल रेबल एहन तरहक जे नाम लगा कऽ लोकसभ बड़का बड़का नमहर बात या फेर जस्टिसके बात करै छथिन, कोनो तरहक एहन तरहक क्रांतिकारी आंदोलनके बात करै छथिन, रिवॉल्यूशनके बात करै छथिन, तऽ ओसभ एहि हिसाबसँ बयान दै छलखिन हेँ जे अभिजीत दीपके पूरा सृष्टि, पूरा ब्रह्माण्ड, पूरा भारतीय भौगोलिक परिदृश्यके जे छै से बदलि देतै। प्रधानमंत्री एकटा पत्रकारके सुनने रहियै जे ओ कहैत रहथिन जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आओर अमित शाह आब एहि चीजके तैयारी कऽ रहल छथि जे भारतसँ केना भागल जाय, केना एहिठाम जे छै सुरक्षित रहल जाय, कतऽ भागल जाय, कोन देशमे पनाह लेल जाय, एहिके तैयारी ओसभ कऽ रहल हेता। हालाँकि काल्हिके अर्थात 6 तारीख के जे जंतर मंतर पर प्रस्तावित ओ धरना प्रदर्शन रहे कॉकरोच जनता पार्टी के, ओहिके विफल भेला के बाद वएह एबल रेबल और वएह सो कॉल्ड जर्नलिस्ट जे अपना आपके ईमानदार कहै छथिन से सब आब एहि बात के कहि रहल छथिन जे ई कतौ ने कतौ भारतीय जनता पार्टी के प्रॉक्सी टीम के रूप में ई अभिजीत दीप के या कॉकरोच ई झिंगुर वाला पार्टी जे छै से काज कऽ रहल छै या फेर ई आम आदमी पार्टी के ई लोक सब छथि। हालांकि अभिजीत दीपके के जे काल्हि आंदोलन असफल रहलनि, ई ओहिके असफलताके गाथा तखने लिखल गेलै जखन ई व्यक्ति सबके संबंध आम आदमी पार्टीसँ पूर्वमे रहलनि और आम आदमी पार्टी के चाहे अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया या फिर संजय सिंह, एहि तमाम तरहक चीज, एहि तमाम तरहक लोक के नाम अबिते छलनि हेँ कि तत्काल राजदसँ राज्यसभा सांसद प्रोफेसर मनोज झा के कंसेंट पर, कंसेंट लेटर पर कॉन्स्टिट्यूशन क्लब में जगह भेटनाइ और ताहिके बाद प्रेस कॉन्फ्रेंस भेनाइ। जेनाकि अपने सब जनै छियै जे दिल्ली के कॉन्स्टिट्यूशन क्लब या मावलंकर हॉल में अगर अहाँके कोनो तरहक सेमिनार अगर करेबाक अइ तऽ ताहिमे कोनो लोकसभा या राज्यसभा के जे वर्तमान सांसद छथि तिनकासँ हुनकर लेटर हेड पर एकटा कंसेंट चाही और ओहि कंसेंट के बाद तखन जँ जगह ओहि दिन उपलब्ध छै तऽ अहाँके जगह मुहैया करायल जायत। हालांकि बादमे मनोज झा एहि बातसँ मीडियासँ जखन हुनका ई बात पूछल गेलनि तहन मुकरि गेला जे चूँकि हमरा ई बात बुझल नहि छल, हमरा कहल गेल छल जे एकटा कार्यक्रम, हम तऽ डेली जे छै से लोकके ई कंसेंट दै छियै, बहुतोके दै छियै, कते पत्रकारके दै छियै, एम्हर ओम्हर कऽ कऽ जे मनोज झाके जे अपन हुनकर प्रवृत्ति छनि ताहिसँ ओ मीडियासँ बचैत देखल गेला। एहि टीमके मनसा वाचा कर्मणा की छलै ई तऽ पहिलेसँ स्पष्ट भऽ गेल छलै, मुदा जो एहि विषय पर बाजू तऽ गोदी मीडिया और जे एकर समर्थक छलाह है से जखन आब पलटि गेला तऽ आब ओ कोन मीडिया छथि? ई तऽ सोशल मीडियाके जे क्रांतिकारी जे रेवोल्यूशन अनैवला जे लोकसभ छथि, रिवॉल्यूशन अनैवला, से ओ सब जानि सकै छथिन। हालांकि जखन जंतर मंतर पर ई लोकनि जुटैत छथि, दिल्ली के प्रचंड गर्मी, पूरा गर्मी एखन, पूरा देश एखन एहि गर्मीसँ जूझि रहल छै, देश भरिमे लू चलि रहल छै, ताहिमे शुरुआती समयमे 200 गोटाके आसपास ओहिठाम रहैत छै, बादमे 1000 1500 2000 के भीड़ छै। हालांकि 25-50 हजार के स्ट्रेंथ वाला जगह आब दिल्ली के जंतर मंतर पर नहि छै। दिल्ली के जंतर मंतर के जे हिसाबसँ संकुचित कऽ देल गेलै, जनता दल यूनाइटेड के राष्ट्रीय कार्यालय ओतहिए छै मुख्यालय, तऽ जे डी यू के मुख्यालयसँ 2 लग्गी आगाँ जे ओहिठाम जे ओहिठुनका पब्लिक कन्वेंस छै, सुलभ शौचालय छै, ताहिके जस्ट बाद उत्तर के साइड में बैरिकेडिंग रहै छै एन डी एम सी के साइडसँ, और दक्षिण के साइडसँ जे छै से कनिकबा जगह, और एहि बीच में 10,000 भीड़ ओहिठाम इकट्ठा केनाइ मुश्किल छै आइ के परिप्रेक्ष्य में जे जंतर मंतर के वस्तु स्थिति छै। जे केओ गोटा नहि छथि, नहि गेल छथि, जंतर मंतर के नहि जनै छथिन, से 1 लाख भीड़ कहि सकै छथिन। दोसर, ई हमरा सभक ऊपर निर्भर करैत अछि जे कैमरा के कोन एंगलसँ शूट कयल जाय तऽ कतेक भीड़ होतै। अस्तु, जे भीड़ रहलै ओहिके विफलता तऽ वएह सब कहि रहल छथिन जे समर्थक सब छथि। आब धर्मेंद्र प्रधान के त्याग पत्र से जुड़ल ई शुरू भेल आंदोलन, ओहिठाम जय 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 भीम जय भीम से शुरू होइत आरएसएस मुर्दाबाद, ब्राह्मणवाद मुर्दाबाद, ओ है डफली गैंग जेएनयू, ओहिमे वामपंथी नेताके उपस्थिति, ओहिमे ओ तमाम तरहक बात निकलि कऽ सामने आबि गेलै जे ओ आंदोलन स्वतः जे छै खत्म जेना भऽ गेलै। दोसर बात, एहि दिल्लीके चिड़चिड़ाइत चिलचिलाइत गर्मीमे अमेरिकासँ उतरल अभिजीत दीपके 4 घंटामे पस्त भऽ गेला और 5 बजे तकके जे आंदोलन छलै से 2 बजेसँ पहिले निपटि कऽ सब गोटा रफा दफा भऽ गेलथि। पार्टी के एकटा प्रवक्ता मीडिया से फंड के मांग कऽ देलखिन जे अहाँ सब हमरा कतेक डोनेट केलहुँ हेँ, हमरा कोन चीज जरूरी अइ जे हम ई आंदोलन करू, तऽ ई आंदोलन करै लए अहाँके कहने के छलए, इहो एकटा सवाल उठैत छै। बहुत गोटा एहि कमेंट पर बहुत तरहक बात लिखता जे सब नवका नवका सोशल मीडिया पर आयल हेतथि, अर्थात भऽ सकै छै 5 सालसँ हेता, 7 सालसँ हेता, लेकिन लऽ चलै छी अपने सबके 2011 जखन भारत जे छै से 2G और 3G के मुँहतर पर रहे, गाँव 2G और शहर 3G प्रवेश करैत रहे, ट्रांजिशन फेज रहे, बदलाव के दौर रहे और हमरा सब एकटा आंदोलन के प्रत्यक्षदर्शी छलहुँ हेँ और वो आंदोलन रहे इंडिया अगेंस्ट करप्शन अन्ना आंदोलन। जंतर मंतर से लऽ कऽ तिहाड़ के गेट तक, रामलीला मैदान से लऽ कऽ दिल्ली के सड़क तक, ओ तमाम जगह के एकटा जर्नलिस्ट के रूप में हम कवर केने रही। जते काल 8 घंटा हम सब काज करै छलहुँ हेँ तते काल हम सब जर्नलिस्ट रहै छलहुँ हेँ और 8 घंटा के बाद हमरा सभक एकटा नया परिचय भऽ जाइ छलए, हम सब एक्टिविस्ट भऽ जाइत छलहुँ हेँ। हमरा सभक टीम के एक एकटा पत्रकार, सौभाग्य मिथिला के एक एकटा पत्रकार हम सब ओहि आंदोलन में हिस्सा लैत छलहुँ हेँ। अरविंद केजरीवाल अन्ना हजारे के जखन तिहाड़ में बंद कयल जाइत छनि तऽ दिन भरि हमरा सब खबर करैत छी और राति में तिहाड़ के गेट पर हम सब ओहिठाम आंदोलन के हिस्सा बनैत छी। हमरा टीमक कतेको लोक ओहिठाम कैंडल जरा कऽ, मोमबत्ती जरा कऽ आंदोलन करै छथि। नहि सिर्फ आंदोलन करै छथि, भीड़ के अगुवाई करैत छथि। यथा अगर हम नाम लेबऽ चाही तऽ हमरा सभक टीम के कुंदन, राजन, विनोद, आशीष, सुधीर जी, सुशांत जी, हम अपने, हमर 2टा 3टा कैमरामैन और कही जे पूरा टीम, हमरा सब अलग अलग भूमिका में छलहुँ हँ। हालांकि ई देश एहिसँ पूर्व जे छै से जेपी आंदोलन देखने छै, जाहि देश जेपी आंदोलन के उपज लालू प्रसाद यादव, नीतीश कुमार, सुशील मोदी, शरद यादव सँ लऽ कऽ रविशंकर प्रसाद, विनोद नारायण झा, बहुत रास असंख्य जे छै से लोक ओहिमे जुड़ला और ओहिके बाद जे छै से ओ सब राजनीतिमे आबि कऽ राजनेता बनला। ई देश ओहिके बाद एकटा और आंदोलन देखलकै असम के असम गण परिषद के प्रफुल्ल कुमार महंतो के, जे सीधे विश्वविद्यालय से मुख्यमंत्री तक के सफर। ई देश आंदोलन देखैत रहलैए और आंदोलन के की हश्र बाद में भेलैए से सेहो देखैत रहलैए। बहुत सुंदर मुद्दा छलै जे आखिर धर्मेंद्र प्रधान के त्यागपत्र किएक नहि हुए, नरेंद्र मोदी बैकफुट पर किएक छथि, यूजीसी सन चीज किएक आनल गेलै। एहि पर अगर केओ गोटा आवाज उठा रहल छै तऽ एहिके पुरजोर समर्थन हेबाक चाही छल। लेकिन जखन ओहि भीड़मे वएह ब्राह्मणवाद के छाती पर बिरसा फूले, अंबेडकर या फिर आरएसएस मुर्दाबाद, तऽ तखन फेर ओ कोन आंदोलन, ओ धर्मेंद्र प्रधान के आंदोलन या धर्मेंद्र प्रधान के त्यागपत्र से जखन वएह टुकड़े टुकड़े गैंग, वएह डफली गैंग के अगर अहाँ आंदोलन में शामिल कऽ लै छी तऽ ओ आंदोलन तऽ प्रायः सबके देखले छै, सबके बुझले छै। ब्राह्मणवाद मुर्दाबाद, आरएसएस मुर्दाबाद, भाजपा मुर्दाबाद, फलाना मुर्दाबाद, ठिमकाना मुर्दाबाद, एहि चीजसँ देश अभ्यस्त भऽ गेल छै। तऽ अपनेके की लगैत अछि कि नरेंद्र मोदी के असली ताकत की एहि देशके जनता? नरेंद्र मोदी के असली ताकत एहि देशके जनता जतेक, ताहिसँ बेसी विपक्ष, और विपक्ष में एहन सो कॉल्ड झिंगूर वाला आंदोलन करे वाला या सबके प्रमाण पत्र देनिहार अरविंद केजरीवाल सन आंदोलन करे वाला लोक ई सब नरेंद्र मोदी के एहि देश में संजीवनी दऽ रहल छथिन। कारण एहि दुआरे जे जखन हमरा टुकड़े टुकड़े गैंग में से और फेर नरेंद्र मोदी में से ककरो चुनबाक अइ, तहन फेर हम की चुनबै, हमरा लग की विकल्प रहैत अछि। जे आदमी यूजीसी के मुद्दा पर नरेंद्र मोदी के धुतकारि रहल छलनि हेँ, फजहैत कऽ रहल छलनि हेँ, तकरा जँ फेर इएह अभिजीत दीपके के मादे प्रॉक्सी अरविंद केजरीवाल के रूप में, आम आदमी पार्टी के रूप में, वामपंथी पार्टी के रूप में, कांग्रेस के रूप में अगर एहि तरहे अगर चीज भेटे तऽ फेर एहिठुनका लोक की करतै। तऽ ई संजीवनी अहाँ सब दऽ रहल छी। और ई देश नेपाल नहि छै, ई देश बांग्लादेश नहि छै, ई देश श्रीलंका नहि छै जे अहाँ सब ओहिठाम देखलियै से एहिठाम भऽ जेतै। अलग अलग कालखंड में एहि देशक कुर्सी पर चाहे ओ नेहरू बैसल होथि, चाहे इंदिरा बैसल होथि, चाहे राजीव बैसल होथि, चाहे वाजपेयी बैसल होथि या मोदी बैसतथि, चाहे मोदी बैसल छथि या फेर काल्हि खनी राहुल या केओ और बैसता, ई भारत के प्रधानमंत्री के कुर्सी छनि। ई एहि देश के 140 करोड़ लोक के सर्वोच्च पद के कुर्सी छै। ओहि कुर्सी पर बैसे वाला केओ व्यक्ति कियाक नहि होइत, कोनो पार्टी से कियाक नहि होइत। लेकिन जखन जखन भारत के एकता, अखंडता, भारत के संप्रभुता के अगर केओ गोटा खंडित करे के कोशिश करते तो कोनो कालखंड में ओहि कुर्सी पर बैसल आइ जे विपक्ष छथि से काल्हि सत्ता पक्ष हेता तो ओहो ओहि दमनकारी नीति के दमन कऽ देथिन। तऽ ताहि दुआरे जँ जिनका किनको ई मोनमे ई होइत होइन जे ई देश बांग्लादेश और सो कॉल्ड जेन जी फलां जी ठिमकाना जी भऽ जेतै, तऽ ई भारतमे नहि होइवला छै, अव्यावहारिक छै। तऽ ताहि दुआरे बांग्लादेश, नेपाल, श्रीलंका, म्यांमार इत्यादि इत्यादिक भूत जिनका पर सवार होइन तऽ से ई जरूर बुझथिन जे एहिठाम जे व्यवस्था छै जे तीन सेनाके तीनटा सेना प्रमुख, ताहि पर से सी डी एस, तिनकर सर्वोच्च कमान राष्ट्रपति, एहिठाम दुनिया भरिके पैरामिलिट्री फोर्सेस छै, एहिठाम बेहतरीन फेडरल सिस्टम छै। तऽ ताहि दुआरे जिनका मोनमे एहन तरहक कोनो प्रोटेस्टके बात आबय से बिसरि जइयौ जे एहिठाम एन जी जेन जी किछु होइवला छै। जब प्रदर्शन होइ, नीक प्रदर्शन होइ तऽ ओकर समर्थन हेबाक चाही, लेकिन जँ एहन झिंगुर गिरगिट एहि सबसँ अगर भारत बदलैके केओ गोटा कोशिश कऽ रहल छथि तऽ ओहि झिंगुरवला सबके हुनके लोकनिक जे समर्थक पत्रकार सब छलखिन हेँ, जे सो कॉल्ड गोदी मीडिया नहि छलाह हेँ, जे ईमानदार पत्रकार सब छलाह हेँ, सएह धुतकारि रहल छथिन, लतारि रहल छथिन। जानि सकै छियै जे ई आन्दोलन केहन रहलै, आन्दोलनके की हश्र भेलै और सरकारके संजीवनी के दऽ रहल छै। बनल रहू मिथिला मिरर के संग और अहिना फेर कोनो ताजा तरीन खबरि लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ भेटैत रहब। नमस्कार, धन्यवाद।